12 बजि गेलै। कोदारि पारैत पारैत हमर हालत खराब भऽ गेल। अखन तक एक लोटा पानिओ लऽ कऽ नहि आयल गऽ। देखिए ओहि जे बुढ़लेल बेटा है हमर, भनसा भेलै कि नहि भेलै, कनि पानिओ दऽ अबियै खेतमे से अखन तक एकरा सबके चाँकि है ओकर अथी। बूढ़ भेली, आब हमरा बुते ओते काम होइए। देखै छियै जाके गामपर की करै जाइ है, कथी बनौलकै गऽ। बाप रे, देखियै देखै छह अखन तक गेटो नहि खोलने है। की कहै छह, आब हमरा बुते ते काम होइए करल। आँय, बर्तनो सब अखन तक ओनाहिते पड़ले है। भूख लगल, अल्लाह कनि नूनो रोटी दऽ दऽ। देखै छियै पहिले की करै जाइ सब। रे भाई, हेलो, अखन तक गेट बंदे है रे भाई। सुतले छी अखन तक रे? आ रे भाई, देखा रे भाई, गेट तो खोल ना भाई। कथी करी घर में रे? 12 बज गेल भाई, तब हम 5 कट्ठा खेत के टाइम के ली कोई तो झटे के ली गा। पेट में बेचारा बिलाई कूदे है। अया कहीं तक भाई घर में कभी कभी धुआं भाई, घर में भंसा करे तू तो वही बंद करके सबटा घर खराब भइल के धुआं से। देखा ना तो भाई, तैयो खोले है गेट के। देखा तो भाई, लावा ना नून रोटी है तो लावा ना। गेट खोल तो कभी करे छी भाई, हमरा पेट के बिलाई कूदे है। अखन तक कभी घर में भाई देखो धुआं धुआं सब। बुढ़वा के राति उठे ला ते सुतल दे ना, राति ई परेशान रहे जा। उठो ना, राति के खेले से थाली नहीं खेले धोक लाओ ना बुढ़वा को कत खाइया सुतल दे जा। तेरे ई रात के जगबे तेरे बुढ़वा आती उठैत रहे हमरा। कथी ला गा? खेली रात में थाली धोक लाओ ना बुढ़वा, राति उठा कऽ के खाइया। राति में जे भात बना दै छी, अपन सब्जी बना दे बुढ़वा के, बर्तन में झोला जाओ। राति में खेली थाली नहीं धरलियै? हां, बाप के नौकर छी से थाली धोक ला बताओ, ला जाओ थाली धो। अच्छा, अहाँ बैठू, हम थाली धोइ के हाँ, लऽ धो के जाओ तब खाइ ला जा। बाप रे, देखै छियै हमरा कनिया के छोटका थाली में पेट नहि भरै छै। कतेटा थाली हमरा बौआ ए, ले बाप रे बाप, तेरा बाप रे बेटे, गेट खोल ना, बाद में तू सब लड़िए है। आगो बाइक वाला कथी ला हल्ला उठबै हो? आप ही उठो ओकरा। कथी कहै छै हो बाबू? जाओ राख, जाओ बना के लाओ, जाओ। आगो बाबू ना, बाबू हो, बाबू रुको ना हो। आगो बाबू, बुढ़वा बाबू हो, कथी भेल गलत? हम सोचे छले भाई हमर बेटा हम होशियार है, होशियार। तो बेटे 5 कट्ठा खेत हम टाइम के चले लो आ तू सब घर में जे भंसा हम कुछ मुंह ने रोटी ना ना तनी खा ले छी हम। आगो बाबू, अगर सुतले भोरे भोरे एते भनसा रब्बा जे सुतले छी तू सब अखन तक ना? तऽ चलिए ने, सुतल भोरे भोरे। आगो बाप के बच्चा छै एनी आता तू। आगो बाप भैया तो हम सुतले छलिए ना। सुता दे छै तू एनी ने, तू अपन एनी हम। आगो बाबू गो, बुढ़वा जे खिसियाल छै यार। या। तऽ तू कथी ला भोरे भोरे खिसियाल छ? या ना, धखा दे आगो छै बाबू। दूरा पर या ना। को कथी भेलौ? हर दम जे घर में जे तू घुसल रहै छ। आगो बाबू। ये निया ए। हां। रे भाई, जे तो बुरले के बुरले ले सब ना रहै छै बा। गम सुतल न छलिए। तोल भाई, हम सुता हम देब अखन 5 कट्ठा खेत हम अखन के हम। तऽ तू हमरा उठा देता ना, हमहूँ न जातिया। तू दुनू प्राणी हरदम घर में पड़ल रहै छी। हरदम साँझे सुतल छलिए ना। साँझे सुतै रे, तो एहन घर वाली तोरे हौ, तोरे हमरा सबके तोहर माय नहि छलै आइ रे? आइ रे, हम नहि छलै। दुनू प्राणी हम खेत में भरि दिना भाई के पड़ल कान करैत रहै छलै। आ सुना ना, आ देखै नहि छै हमर कनिया कते नीक छै, उज्जर दम दम, ओकरा कभी काम करे ना। धो धो के धो धो के चल ना, चल। तू हमरा उठा के न जाते तऽ हम भनसा नहि केने रहितियै। 4 बजे हम तऽ 5 बजे से खेत में छी पड़ल हैं, काम करै छी कोदारि पारि पारि के। हमरा देखी पसीना से सब सारा भीज राति गेल। के ना हमरा कनिया वाला काम करैत करैत तते छलै, कनिया हमर काम उसाय के न सबटा काम करैत करैत हमरा लेट से सुतलो। तू हमरा आ तऽ तू हम कहिता ना जे हम खेत जाइ छियै, हम सबटा काम नहि करि देतियौ। तऽ हम अपन कनिया वाला काम करैत करैत हम राति के ना लेट से सुतलो, तऽ तू हमरा उठा के न जाइत ह। रौ, तू दिन भरि कनिए वाला काम करैत नहि रह, खेत पथार छोड़ि दही, बटाइ लगा दही, दोसर के दऽ दही। अखन हमर कनिया लवका छै, तू कता कम करबह तऽ नहि हेता। देखै छह रो, एहि उमर में 5 कट्ठा खेत हम तामि गेलहुँ। ककरा ला हम करै छी? तोरे ला नहि करै छी। हम सोचै छियै जे हमरा बेटा से कोई ठके नहि, कोई कुछ। तऽ हमरो कनिया तोरे ला नहि करै छ। अखन से जे हमरा कनिया के कहबै काम करे ला, हमर कनिया लेरहा नहि जेतै। रो बौआ, कनिया के पाउडर कथी हंसते छी से सब हंसैत के राख ने घर में। अच्छा अच्छा। तऽ भिनसर से भूखले छ। 2 बजे तो ये भूखले छ। हाँ देख। आ जाइ छियै बाबू, तू बैठ बुझल, हम जाइ छियै अपना कनिया के कहबै खाय ला कुछो बना देला बुझल। हमरो कनिया राति खिना थकल छलै बुझल, काम धंधा नहि करै छै, देखै नहि छ। आ तनी कनिया के केना कहबै काम करै ला कहत, हम छियै ने बाबू तोहर बेटा, हम सबटा काम कऽ देबऽ। हमर कनिया के नहि कहन, हमर कनिया देखै छै कते नीक छै, आ लेरहा जेतै तऽ केना हेतै? कहत तू, तू बुझै वाला छ ने, तू रह ने, हम काम कऽ दै छियै ने। हे भगवान, इएह दिन हमरा देखे। हे हे, तू बैठा, हम अपना कनिया के जाइ छियै कहै खाय ला बना देता तब ने पेट में भरता। जो न जो न। अच्छा तू बैठा। ये बाबू ला देखे छै काम कऽ के एलै, कनि खाय ला बना दियौ ने तब ने। ए, तऽ जाउ ने, बनाउ ने, जाउ ने। एना किया मारै छै, लोग देखत तऽ की कहत? की कहतै? कुछो नहि कहतै, जाउ। बाबू, हमरा सामने में तोरा मारे हो रे। कहाँ मारे छै? कहल के कथी खाय ला कह देतै तब ने खेबह। बुझो हम नहि देखै छियै, हैं? अब बाबू की करबै, जमाना नहि देखै छै। आ हमर माय तोरा नहि मारै छला? आँय गो बाबू गो, की भेल? सुन तो अखन जे की अच्छा, कहतै। अच्छा, तऽ की करबै, कनि बर्दाश्त करऽ पड़तै ने। देखै छै ने लाभ लाभ स्टैंडर्ड वाला कनिया, तऽ की ओकरा काम करेबऽ तऽ केना हेतै? भागि जेतै तऽ फेर बियाह देखै छै आइ काल्हि बियाहो नहि होइ छै। बाप रे बाबू, है ई टोपी देखै छै हमर ससुर महाराज, बाप रे बा, ई वाला मेला में हमरा एगो और लाइव दिह। तू अखन तक हम सोचै छियै हमर बेटा सुधरि गेलै, देखै छ तू कते अखन तक हे घुमरी वाला है टोपी हिलबैत रह एना एना के, बुझली कि ने? रे काम पर ध्यान दही, काम, आ ये, ये, कनिया ये। पर कनि कम ध्यान गौ बाबू गौ, दही गौ, नहि बुझली? मारऽ, नहि, नहि। आ देखै छ ने हमरो काम कऽ के हमरा हटिया जाय ला छै, देखै छ हमरा कनिया ले ठरंगा लाबै ला छै। और कथी कहने छलियै? हाँ, एहिमे साटे वाला जे होइ छै नथिया, ओहो लाबै ला छै। पाइ बौआ नहि पाइ दिअ नहि हमरा बौआ। कनिया के सिंगार और नहि छै। हमरा सबटा देखै छै ठरंगा लाबै ला छै, नहि हौ, टुकलियो बौआ। लाबै। ये अजय सुनै छियै, मेलो है ये, कहियो आगे बाबू साँझ की ना? हाँ, अहाँ मेलो है? छै। अहाँ जल्दी खाना बना लिअ। हाँ, जाइ छी बनबै। हम बना जा बुझलियै। आ अपना दुनू बाबू है पाइयो दिए, साँझ के ना मेलो चले दुनू गोरा के। देखै छै हमरा कनिया के साड़ी देखै छै पुरान भऽ गेलै। बौआ आँय मेला हटिया दोकान दारू पर कनि कम ध्यान दह। अखन हमर आ कनिया ध्यान- नया छै ताहि दुआरे ने। ए, ओकरा बात में नहीं रहू, ओकरा बात में नहीं रहू। हे अपनाओ। तोरा हम हो, हमर बेटा बुर लेल हे, हम होशियार पुतोह केने छलियै, हम क्या नहीं गेलियै कि हमर बेटा बाबू है हमर तोहर कनिया गो बाबू। खेलहा छिपा लोटा माजते। और की करते, और की करते? एकरा माय से हम कुछो नहीं करबै छलियै, लेकिन सबटा करै छलियै हम। नहि गो बाबू, हम तोरे बात सुनबो। आ बाबू हो, आ थारी धोइ देबै तऽ कथी भऽ जेतै? बाप रे, पहाड़ उलटि जेतै थारी धो देतै। बौआ तू कहै छी थारी धो देबै, हम तो के कुछो नहीं काम करै छलियै, तऽ लेकिन हम कह दै छियै ना, काम कुछो नहीं करै छलियै, लेकिन साड़ी धोइ छलियै हम ही। सएह ने साड़ी धोइ छलै। चाहे बर्तन तर्तन लग है, बाबू के खाय ला दियौ कुछो। चलू हाँ, चलू। मानि दै छै, मारि दियौ कल पर जाउ। बाबा अहूँ मजबा। हाँ, अहाँ माजब तऽ के माजत? गाँव समाज के लोग देख देख कथी कुछो कनिया नहि कहतै, कुछो नहि। 10 साल के हमरा नहि परवाह यऽ, बाबू जाउ। सुनैया, बाबू तऽ सुनैया। बाबू सुनै तऽ की भऽ जेतै? जा जा, हांडी ले लाओ, चल। इएह दिन छलै हमरा देखै। सुनै छियै? कथी? चलू ने, हम बर्तन धोइ दै छी ने। हाँ, जाउ धो दू, जाउ। कनि कल चला देब अहाँ, बुझलियै? हाँ। यौ ने कल चला देब। आय पकड़ू नहि जाय, पकड़ू नहि जाय, पकड़ू नहि जाय। बर्तन, बर्तन नहि सम्हरै छै। एहि पर दियौ तऽ। लिअ, आबौ बाबू गौ। बर्तन नहि टा सम्हरै छै ओकरा। सबटा परसू को बर्तन आइये राखि देने छियै। हाँ, सब दिअ, जाउ धो कऽ जाउ। अच्छा ठीक छै। बाबू तू राम बर्तन धोइके छी। ले लाव कनि कुर्सियो लाव न, की कुर्बा कही ने, कुर्सियो ने लऽ कऽ होय पैसा लेता। देखा हालत, तू चली के बेटा बुर लेल छलै। हेलो, बैसो कुर्सी पर। कुर्सियो ने लऽ कऽ होय, बैसो। देखै छै हालत, देखै छै एक कनिया बौरिया के हालत है। रविवार की हेतै आब? हमरा नहि हेतै। हम नहि बुझै छलियै जे हमर पुतोहु एहन भऽ जायत। हे भगवान, ये जो न जल्दी धो के आग न। आ जाइ छी, जाइ छी। जब से हुई है शादी आंसू बहा रहा हूँ, बीबी मिली है ऐसी बर्तन धुला रहा हूँ। आहा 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 आहा। बर्तन माज एलिया ये कनिया बर्तन देबै आई चमकाय हंडी माज एलिया ये कनिया हंडी देबै आई चमकाय। अरे बा, ये की करै छियै यौ? हे दोस्त, की करै छै दोस्त? बर्तन अपना से माजै छियै? नहीं नहीं, कनिया हाँ? चले ने गाम चल गेले ने, हाँ। तब भूखले रहबै ते दुआरे भैया। अरे बुढ़बा रे, नया नहीं तो कनिया बियाह भूखे लोग। कनिया कहाँ हो रो? गाम चल गेले ने त कहलिए भैया गेल से घूमे ला त बर्तन महक ले। रे रे हाँ? पहिले कनिया हल्ला करे हो, बर्तन धे गेल जल्दी। हमर कनिया हल्ला करे है। ए, तू अभी कहली कि हमर कनिया गेल छै गाम, आ अभी कहै छी तोर कनिया जे हौ से न हल्ला करे हो रो। की भेलो रे? भैया कनिया के मजा नहीं आया। बर्तन माज एलिए ये कनिया बर्तन देबै आई चमकाय बर्तन माज एलिए ये कनिया बर्तन देबै आई थारी धुआ एलिए ये कनिया थारी देबै चमकाय। यौ पार्टनर, की सब करै छियै यौ? बर्तन धोइए। अपने से माजै छियै? कनिया गाम चलि गेल रहे। गाम चले तऽ हमे हमे माजै छियै ना। आँय? हे, तू कथी ला माजबी? हाँ? ओकर कनिया गाँव गेलै तऽ तू कथी ला माजबी बर्तन? हैं? गाम गेल छै ने ताहि दुआरे ए, माजै छै। कनिया कतऽ गेलो? ओ गाम चलि गेलै ने तऽ हम ही माजि लेलियै। ई हमर देखै छियै, ई हमर ससुर देलक है। कथी पूछै छी? जे पूछै छी ओकर जवाब दे ने। कनिया कतऽ गेलो? बर्तन जे धो रहल छी अपने से, कनिया कतऽ गेलो? कनिया गाम चलि गेलै ने, ओ। भूख लगल छलै बाबू के तऽ हम अपने से धोइ लेलियै। हवा देखी, वो बाबू वो तो कुर्सी पर बैठल हो, खैनी लगा रहल हो। काका प्रणाम। काका प्रणाम। खुश प्रणाम रह, काका। खुश रह, खुश रह। ये छौड़ा कथी कर रहल है? बर्तन धो रहल है। कनिया बौआ रे, आँय? कनिया हल्ला करे हो। आँय? रो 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 हो काका, देखा हो काका हो। बाबू हा, बाबू काका देखा हो। बाबू हा। बरबर झूठ के चला कहली रो। ए, झूठ काला करे पार्टनर? आँय? ए, झूठ काला कहली? बड़ी लाज होइ छल। कनिया छौ घरे में, तू कहै छी गाम गेल छै? बेटा बुढ़ लेल छलै, कनिया होशियार छलै, दुनू प्राणी घर में। नहीं कहो बाबा, कलयुग के बड दूसरे कहानी छै। 5 कट्ठा खेत टाइम के लिए तोरो सबके तऽ हँ, तोरा देखै छै हँ। ए, एकर कनिया एकरा रामा के डर से यौ नहि भेल बर्तन माजल या? भऽ गेल कनि। चलू ने। कनिये रहि गेल ए, छै। अहाँ एकरा से बर्तन मजाबै छियै? तऽ की करियै तऽ बर्तन मे तऽ उएह लायक छै, बर्तन माजल लायक छै उ। भऽ गेलै, भऽ गेलै। जल्दी चलू ने। धोइ ला रहि गेलै। धोलू, जल्दी जल्दी चलू, हम चलै छी। आ चलू ने, चलू ने, आबै छी, आबै छी, चलू ओ ने। बाबा, ई तऽ घोर कलयुग छै यौ। देखै छै। ई कथी छौड़ा के की हो रहल छै घर में? नहि बुझलियै। खानदानी पुतोह केने छलियै, एगो अच्छा खानदान देख के, लेकिन छौड़ा हमर बुढ़ लेल बोलक ने। बाबू। ए, रुक ना, ये बात करै छी तऽ कम से कम कनिया के तऽ बुझे के चाही ई बात के कि कम से कम पति कनि कम समझ छै तऽ ओकरा समझावल बुझावल नहीं जाय। कह, 5 कट्ठा खेत हम अखन के टाइम केलहुँ गो। हाँ। बिलाई कूदैया पेट में। बाबू। ओ बाप रो बाप। हमर कनिया के हाथ कटा जेतै, कनि तरकारी जा ने काटि दिअ, हम भात चढ़ा दैयै। रे छौड़ा रे, अरे, तोरा कनियो एक रति शरम नहि बुझाइ छौ? ई जे ई जे करै छी, बर्तन धोइ छी, बासन धोइ छी, ओहिमे नीक लगै छौ? आ बाबू के साथ जेबी आ 5 कट्ठा कनि खेत जे टाइम देबी से नहि आ होतौ? कनिया हमर खाना बनबै छै से तऽ हम माजि दियै तऽ की भऽ जेतै? हमर कनिया एखन नया नया छै, काम केना करतै? ओ एकरा कोनो भूत बलाई लगल हौ, ठीक ह? एकरा कोनो ओझा धामी से देखाबो, ठीक ह? हमर बाबू- बढ़िया धामी से देखा दियौ, बढ़िया धामी से। पार्टनर, हाँ। अहाँ अपना कनिया के काम नहि करै छियै? नहि, हम नहि करै छियै। ए, ये हम देखी। देखै छियै, मोछ रखने छियै। मोछ तऽ हमरो कनि कका पानी देना है। कनिया के काम नहि करै हमरा छियै? हम देखिए तऽ एहन मर्द छियै, हाँ। कनिये मारै छै, बोले हम नहि माजै छियै, डर से हमरा पक पक करै छै हमर पक पक कनिया। करै छै, नहि तऽ बाते नहि जो बुझै न, छै। देखै छी बौआ सबके केहन काम करे ई सब। आ तऽ तू आबै रबै छै, छी तू आबै जल्दी। बहुत जे हमरा होइ छै। काका छौड़ा कनि ना समझ समझल ना। की कहै कनि कनिए के कह कि कनि बौआ के ए? सम्हाले। हाँ। जे भेलै से भऽ गेलै, बुझलक ने? घर के बात घरे में रहत। हाँ, ई बात नहीं नहीं नहीं, कहीं नहीं बात के हाँ, कोई बाबा। चर्चा नहीं। की नहीं। कहत हमरा? अच्छा, की बाबा, देखा। चलो चलो। चलू। हाँ, तो देखियो ई कॉमेडी जे अहाँ सब देखलिएगा, एक हंसी है, अहाँ सबके हंसावे के लिए देखलो। अहाँ सब ई हकीकत नहीं करबे की कनिया कहा ना? हाँ, हकीकत कहीं वो नहीं सब करबै। वो कनिया बहुरिया नहीं, नहीं तो तोरा जगह करल लगे कहीं। तो बुझलिए बात? कहे के एके मतलब जे अहाँ सब देखलिए सिर्फ एक कहानी छल हंसावे ला। मनोरंजन है। मनोरंजन, एकरा घर पर करे के जरूरत नहीं और छै। बढ़िया ठीक छै? लगैया तो अहाँ सब लाइक करू, कमेंट करू, शेयर और करू। शेयर करू ज्यादा से ज्यादा। हे, आ कनिया के काम करबै ने तऽ कनिया बड़ मानत। हाँ, लेकिन है ई हिला के हिला के।